गर्मी जेना बड लगे है। हाँ, लाइट कटि गेल छी ने। कहलियै कै तारीख के टिकट भेला? टिकट परसू के। परसू के। ओहो ततेक भीड़ छलै ने तऽ बुझियौ केना केना ई गर्मीमे हम टिकट कटेलियै हन से हमही जानै छियै। लाइन लगल छलै। कन्फर्म तऽ नहि भेल होतै एखन? कन्फर्म भऽ गेलै। कन्फर्म आइ साँझमे करके भऽ जेतै। कहलियै आ ये अहाँके दोस्त बहिन जो होतै यऽ दिल्लीमे, तऽ ओ सब अपना मौगीके संगे संगे रखैत होतै ने? नहि, सब एके रूममे छियै, पाँचे गोरा तऽ छियै। ओ। हँ, एके रूम लेने छियै, ओहिमे पाँचो गोरा रहै छियै, भाड़ा लऽ कऽ रहै छियै। तऽ कहलियै परसूके जे टिकट भेल तऽ हमरो टिकट करा लेने रहिती ने। अहाँके कथी लए टिकट कटल? देखिए, हमरा नहि मन होइ छै कि घरवाला संगे नौकरी पर जैतियै। हाँ। ओ ते जाइत रहल छै, वएह हम सोची प्रेम से तू कल्याण बैठ सु सुर तू जाइत रहै छी। न, ओहिसँ पहिने अहाँके जते छलियै आग ठाड़ दै छलियै अहाँके। आ तू जे कहै छी हम बाहर जाय कते तोरा काम कोचो आबे हो? ये काज करला नहीं, हम क्वार्टर में रहती है। रूम में अहाँके कऽ धऽ के नाश्ता पानी सब किछु बना के देती। अहाँ ड्यूटी जैती, देखै छी ने नौकरी जाइ छी लोग साँझ लऽ आ जाइ हमर छै। यहाँ माय बाप है बूढ़ सूढ़, ओकरा के कमा के देतै? 6 महीना ला बहिन के बजा के तऽ बैसा दियौ। हाँ, तोरा मतलब कहे से देख, ओना हमरा घर में जे ने हमर बापो कमेलकै तऽ हमर माय हमेशा घरे में रहलै। हाँ, अब हमहूँ कमा छियै तऽ तू घरे में रहबी, हमर बाप माय के सेवा करबी, हम कमा कमा के रुपैआ ये तऽ पठेबो। सब दिन अहाँ दिल्ली बम्बई रहबै आ हम एतऽ रहबै, अहाँके माय बाप के गोस्तर कर हमर शौक श्रद्धा जरि गेलै। कथी शौक सर की शौक सर साथ नहि पूरा कर? हमरा नहि शौक लगै छै कि हम साँझ संगे दिल्ली बम्बई रहती नौकरी पर हैं। नौकरी। कते सुंदर देखैत रहै छी। अच्छा, एक बात बता। बेग टांग के अबै छी ओतऽ से साँझ के संग नौकरी शौक पर लगै से। है ने? तऽ शौक नहि लगतै? शौक पूरा हो बुझलियै। अपने हमरा मायके जे बियाह के बेर सब कहलकै जे लड़का दिल्ली रहै छै, से तऽ हमर माय कहै दिल्ली से जमाय हमरा भेटत, खुशी से गदगद रही। आ हमरा मनमे तऽ लड्डू तेते फूटे जब सम्हार नहि सकी। हम कही कि बा जँ हमरा भेटतै दिल्ली सेट घरवाला तऽ हम नौकरिए पर रहबै। अहाँके नैहरामे जते मरद कमाइ है ओ अपना घरवाली के लऽ जाइ है साथे? एके दूटा नहि लऽ जाइ छै, नहि तऽ सब तऽ लैए जाइ छै, संगे संगे रखै छै। एके दूटा मे हम छियै। अहाँ खूब मोटा जायब, ओतऽ कऽ कऽ के खाय ला देब आ खुशी खुशी अहाँ आ नहि नहि, आ अहाँ नहि कऽ के दैत रहै छलियै तऽ हम मोटाइ नहि छलियै? अहाँ कतबो पट्टी पर हौ ने मोटाउ, आ वहाँ चारि गो छौड़ा हम रहै छियै, ओहिमे अहाँ की करबै जाके? तऽ एते तऽ जरूर कमाइ छी कि दोसर क्वार्टर लऽ सकै छियै रूम। 5-10 साल हमरा अभी टाइम है ओतऽ, अपने कमाइत कमाइत जब हम रूम खरीद लेबै ने ओते हम कोशिश कऽ रहल छियै, तब तू चलिया, माओ बाप के लऽ चलबै तब। ना के कहै छै कि बुढ़बा बुढ़िया के अथी हाँ। नहि छोड़बही तो आँय? मरतौ नहि दुनू। तोरा तोरा एहन अगर औरत रहे ना तऽ माय बाप में तऽ दुए दिन में झगड़ा करा देतै। झगड़ा करा देतै। भलाई इएह में है कि हमरा माय बाप के सेवा सोझ करू। माय बाप जे रहितियै तब तू की करिते? भागो सोची दुनू लोथा लोथी छौ, खटिया पर पैर झुलबैत रहै छौ तब। इएह इएह सोच के तऽ कहै छी। अहाँके बापके नौकर छी जे अहाँके बुढ़बा बुढ़िया के अथी के माय के बापके हम सेवा करैत रहू। तऽ अहाँ दिल्ली से पाइ कमा के पठबियै तऽ हम सेवा करैत रहबै ओकर दुनू के? तऽ हम के ओकर करतै? साथ बचाइ गेलियै। पुतहु अहाँ छियै तऽ करतै के? हँ, नौकर छी, नौकर खरीद के आनै छी। हमर सब साथ नहि, हमर 6 महीना मे दिल्ली जा चल। मतलब तांडव उएह लए कऽ रहल छी दिल्ली? तांडव के हम सीधा मने कहै छी अहाँ। अहाँ सीधा मने कहू आ चाहे टेढ़ मने, बुझलियै कि नहि? हम दिल्ली नहि लऽ जायब तऽ नहि लऽ जायब। आ ज्यादा मरहम पट्टी लगबैके जरूरी नहि है, हमर कपड़ा उपड़ा धो देबै, आयरनो कऽ देबै, हम परसुए निकलबै, बुझलियै कि नहि? आ हम फोन करैत रहब, आ कहियो जे सुनैमे आयल कि हँ माय बापके सेवा पानी नहि भऽ रहल है, आ तऽ अहूँ तब कान सीधे वहाँ पकड़ब गाड़ी। अहूँ कान खोल के तऽ सुन ली। आइ सब बेर कहै छली कि लऽ जेबौ लऽ जेबौ, एहि बेर हमहूँ सोच लेने छी, ठान लेने छी कि परसू जे टिकट करबेलियै यऽ, पाछा पाछा हमहूँ दिल्ली जायब, अहाँके लऽ जाय पड़त। केना समझ, अब हमरा गाँव घरमे कनि घुमि के देखबै, ककरो घरवाली अगर हमरा बाहर गाँवमे परदेश जाइ छी, हमरा गाँव कतौ हँ दोसर तऽ जगह अहाँ गाँव के जाइत हो, हमरा गाँव में कोई नहीं जाए। कतौ दोसर जगह जेतै जे साँय के साथे साँय के नौकरी पर। तऽ हम कहै छी कहाँ कि अरबा साथे जेबै हैं? फालतू नहीं बात से कहि दै छी। तऽ फेर अहाँ फालतू बेच रहल छियै, जानि कि नहि? हमरा घर के रूल, हमरा घर के की रूल, हमरा गाँवे घर के रूल है कि घर वाली जब करे है तो घर वाली माय बाप के सेवा करते, घर वाला कमेते खटेते, पैसा पठेते, जोड़ चित के अपन चलेते घर। ई नहीं कि घर वाला के पीछे पीछे जेते। हम नौकरी पर जायब तऽ जायब, अहाँके लऽ जायके यऽ। अहाँ लऽ जायब। जाके है ना। हाँ। अहाँ आ नहिरा नीक से अपन बैग सैतू आ नहिरा चलि जाउ। नहीं। हाँ? चल जेबू तऽ बाप माता के पिलुआ ने फटि जेतौ, पिलुआ दोसर फटि जेतौ। दोसर बियाह कऽ लेबै हम। दोसर? हाँ। दोसर तऽ और कहै छै गौना होतौ आ हाँ। संगे संगे लागि जेतौ दिल। ए, की बुझै छी? तोरा से तऽ बढ़िया औरत मिलतै। हाँ तऽ कऽ ले। कहिए लेबै। हाँ कऽ ले, लेकिन हम तऽ दिल्ली जाके रहब। मतलब दिल्ली में लड्डू रखल है? किछो राख- तू बेटा करबी पठा देबू। हमरा नहीं शौक है कि साँय के नौकरी पर जैती सर। साँय के। के सब चीज, अरे मौगी छोड़ी रखने चाहिए होता, मौगी छोड़ी रखने चाहिए बहुत पता तू होता हमरा नहीं लगे। अच्छा। हाँ? तोरा दिमाग में तो पहले बुझा कीड़ा घुसल हो। हमरा तऽ मतलब हमरा नौकरानी छोरी मौगी हमरा रखने हमरा तऽ नौकरानी बन छै बाप मतारी के होता तो छोड़ी रखने चाहिए। कतबो कर छो छोरी में मतलब तोरा बियाह किया केली तोरा से? अब तो ना बुझबै जे बियाह कऽ के तऽ हमरा छोड़ने छै। बियाह के लिए कि हमर घर वाली है, हमें आपके सेवा पानी करब। आ ई तू नहीं कुल छाड़ी रही दिल्ली में दोसर मौगी छोड़ी संगे। नहीं जाब, हमहूँ नहीं जाब दिल्ली नहीं जेबू तो तोरे लग रहबू। तोरा जे ज्यादा दिमाग में घुसल हो कि वहाँ के छौरी मौगी लग हाँ। रहे तो हमहूँ नहीं जाब। हम नहीं जानै छी, चलू हमरो लग चलू आ बहिन के केना? फोन आ हमरा बहिन के फोन कऽ दियौ, 6 महीना एतै रहतै, ओकरो ससुरा के लोग कहतै ने जे 6 महीना सासु नैहरा में रहलै। हाँ। अपन बनैथिन खैथिन। मतलब बाप- अपना बहिन के ससुराल से पठा लू यहाँ। हाँ। हाँ? बजा। हमारा ससुराल के लोग की अरे कहते? ओ की कहतै? हाँ। बा अथी भाई भौजाई तऽ एहन छी जे 6-6 महीना रखै छी तो- अहीं के नाम। तोरा गांव वाला रूल नहीं है कि 6 6 10 10 महीना लोग रह। देखतै कि हम चलि गेलियै हाँ, पर हम चल नौकरी पर जो जायब। तू ही जो, तू ही जो नहीं रहा। हाँ हमरा जे मन होता अपन माय बाप के करब चले देख के खायब, हमरा कमाई खटाई हम सब कुछो सैंत रहल छियै, हमहूँ जेबै परसू दिल्ली। तू ही चल जो दिल्ली, हमर दोस्त है ना ओकरा जोड़ लके चल जो। आ हम जतऽ काम करै छियै तू ही काम कर या हम घर में रहै हमरा सब समझ में अबै छौ, दादी के जे रखले छै ने ओतऽ, आब तऽ जाके रहो, आब तऽ सब इशारा हम समझ रहल छियौ तो जब तू हमरा नहि ले जाए हाँ। हमरा ताल मोटर कर रहल छी। हम छी। बुझै कतबो तू कहि दे दादी नानी काकी। हमरा लऽ के चल, हमरा 15 हाँ। दिन रखिए, हमरा टिकट कऽ दिए, हम चलि आउ, लेकिन हमरा लऽ के चल। एक दिन ला तऽ लइए नहि जेबो, 15 दिन कह है। दादी रखले छै नानी रखले छै तऽ केना लऽ जेबही तो हमरा? तू ज्यादा बजबी। हाँ? ज्यादा बजबी तू। ना दादी नानी नानी रखले रखले छै छै तऽ केना लऽ जेबही तू हमरा? हाँ। दादी के दिक्कत भऽ जेतौ ना। तू की चाहै छी कि हम लइए जेबो? हाँ हम दिल्ली जाए। आ हम लइए लऽ जेबो। हाँ तऽ ना लऽ जाओ। हाँ। ना लऽ जाओ ना। हाँ। हमरा नहीं दिल्ली देखल चाही, पता करैत करैत पहुँच जेबो। हाँ, बुढ़वा बुढ़िया कहने अच्छा हमरा आदमी के ठीक छोड़ दो। ठीक है, सेहो देख लै छी। देख ले। पढ़ल लिखल तऽ छै रे, स्टेशनो पर जो गाड़ियो नंबर पता नहीं होतो। ओ। घूम के फेरे भी देखी ने हमर कपड़ा उपड़ा सही ओ। आ नीचे ने झगड़ा लड़ाई हम नहीं पूछे चाहे। पूछे तऽ लोग पहाड़ पर चलि जाइ हाँ। छै दिल्ली। सेहो देख ले क्यों। देख ले। अगर पता चललो कि दिल्ली तू एली अगर पता चललो कि हाँ। छौड़ी मौगी रखने छै हाँ। ओकरा संगही में नंगा कऽ के छुन्नी धिपा के बन बन में फोड़ देलियो बन। रख रखने रहबे तब ना। रखिए नहीं तो भले आदमी जकाँ हमरा लऽ के चल। तऽ हमरा गांव घर के लड़का से किया नहीं पूछे छी कि हम की कर छी ओतऽ? अरे हम किया जाब? हमरा से संगे नौकरी पर जाके यऽ तऽ जाके यऽ, तू लऽ जेबै कि नहि लऽ जेबै से बात। नहीं लऽ जेबू, नहीं लऽ जेबू, घर में रह। हम घर- जाके रहब। सेहो देख लै छी। हम जाके हम देखै छियौ, हम तऽ अभी जाइए रहल छियौ बाहर। हाँ तोरा सबके सैते छियौ ना? हाँ। हम अपनो सबके सैते छियौ। से देख- देखी केना जाइ। सैत लिया, सैत लिया। आ तू अनी नहीं रह चल जी है हमरा जे हम नहीं रह जेबो। हाँ। पीछा छोड़ देबो तोरा, ऐस करला एना छोड़ देबो। तू ज्यादा दिमाग गरम नहीं कर, मारे पीटे लगो फिर कभी मारे है। मारू पीटू हाँ। ऐसे हमरा कोनो माने मतलब नहीं, हम नौकरी पर जायब तऽ जायब, हम दिल्ली यहाँ आ हम नहीं लऽ जायब तऽ नहीं लऽ जायब, बुझलियै कि तोरा बाप नहीं? ज्यादा बहस नहीं लेले करू छियौ। हमरा। आब तऽ हमरा बुझाइए मनसा तू रखले छै ककरो, आब तऽ हम जाके रहबो।